सेवा शरीफवा से सजल दौरवा हो, सेवा शरीफवा से सजल दौरवा हो। कन्हिया पे उखिया लचके पियरी मौरवा हो, कन्हिया पर उखिया लचके पियरी मौरवा हो। कसेउआ शरीफवा से साजल दौरवा हो, सेउआ शरीफवा से साजल दौरवा हो, सेउआ शरीफवा से। कते नीक लगै छै ना जखने छठि के दिन आबै छै तऽ माय के छठी मैया के प्रसाद बनावे में बड़ा ही मन लगै छै। लेकिन कहलियन हाँ के भुसबा कहाँ गेल? भुसबा कखन बनै छिन ग? बस हाँ? ई ठकुआ बना लिअ आ ओहिके बाद लगले जे छै से भुसबा बना लेबै। आ बाबूजी आ बौआ गेल छथिन केला के घर लाबे ना आँय? केला के घर कुसियार लऽ कऽ अयथिन, कते नीक लगतै भरल भरल ने माय? हाँ। मैं गे ये मैं आबि गेलियै हम कुछिया लऽ के। अच्छा रे बाबू, आ केला के घर जुगता करब। की कहिया कनिया, माय के कतौ जे छै से बाजारमे एकोटा घौर नहि छलैया। एहि बेर तते स्कारसिटी भऽ गेलै ने, ए सौंसे तकलियै नहि भेटलै, तऽ कहलियै की करबै, हथे लऽ लेलियै, सब हथा काटि काटि कऽ ताहि बेचै दुआरे छलै। हिनका कहैत रहै छियनि बाबूजी कि सबेर सकाल जाथिन खरीदारी करथिन, तऽ नहि, जब दिन लग तब जाइ छथिन, बुझलखिन? हर साल मैं कहैत सब किछु बना लेली। हाँ रे बाबू, खाली बस भुसबा बाकी ये छै। कनिया, काल्हि अहाँके ससुर के हम कहलहुँ जे खरना लए जाइ छै ने सामान आनै लए तऽ सौंझको अरघ लए सब चीज लऽ लेबै, आ से देखियौ काल्हि घौर खरीद लेथिन ने तऽ आइ नहि ने एना हेतै रहए। आ सब साल केला के घर आ ई सब तऽ बात छोड़, एगो बात कहियो मम्मी गे। की रे बाबू? ए पप्पा फोन केने छलै दादा मोबाइल पर। की कहै छलखिन? हाँ कहै छलै कि आबि रहल छियौ, हाँ स्टेशन पर पहुँच गेल हे। तोहर पापा आबि रहल छथिन? हाँ। माय यै। हाँ ये कनिया, हिनकर बेटा आबि रहल छल। गे हमर बाबू आबैया, आइ छठि पाबनिमे आबैया तऽ बड्ड नीक। आइ सबके बेटाके जे देख छलियै घाट पर जाइत तऽ हमरा लगै छलै जे अथी भऽ जेतै, लेकिन बड्ड नीक। पिछला साल जे नहि आयल रहै हमर बेटा तऽ लुबुर लुबुर मुँह ताकै छलहुँ, लेकिन छठि मैया एहि बेर हमरा बेटाके मति देलकै, भने एहि बेर आबै छै, बड्ड नीक लागल। तोरे टा नहि, हमरा तऽ गौआँ सब जे छै ने हाँ। पूछि पूछि कऽ एकदम से कान बहिर कऽ देने छल, हौ बौआ के कहाँ देखै छियह, हौ बौआ किया नहि छह, हे छुट्टी नहि भेटलै। अरे बौआ, कथी कहलखुन? कथी देर में आबि जेथिन? कहलकै जे गली नहि जे गली पहुँचिए वाला छियौ। जय हो छठी मैया। आइ छठि पाबनि में हमर घरवला हन कि हमरा साथे रहथिन। गे दाय, गे दाय, कते मन होइ छला हन, सब औरत जाइ छलै अपना घरवला के साथे पाबनि तिहार में तऽ आइ बर बाजार करऽ, लेकिन आब तऽ हमर घरवला आबै छथिन छठी घाट पर, हम हुनका साथे जेबै शाम में। आइ हाय कते नीक लगतै। पैसे लेके आया कनिया लाजवाब है, आ गाँव वाली मोगी हमको लगती खराब है, गाँव वाली मोगी हमको लगती खराब है। हाँ डार्लिंग, क्या पीना है? वाटर पीना है? हाँ। तो कोई बात नहीं, चलो ना, सरकारी स्कूल पर कल है, उसको 3 बेर चलाएंगे, आराम से वाटर निकलेगा, आपको वाटर पिला देंगे। वो कल वाला नहीं पीती हूँ मैं, बोतल वाला पीऊंगी। बिस्लेरी वाला पानी पीती हैं? हाँ। तो कोई बात नहीं, बिस्लेरी वाला बोतल मिल जाएगा। मेरा गांव आ गया है ना, अब यहाँ पर में अगर कोई भी आदमी आपको कुछ पूछेगा तो उससे आपको नहीं बोलना है, जिसको जो देंगे वो हम जवाब देंगे। ठीक है डार्लिंग। ठीक है। ए हो सखी तनी कलसा ले आब, कलसा गंगा जल से भराब, कांच कसैली पानी चढ़ाब, आब घी के दीप जराब, छठी माई के कराबे बरातिया भोरा हारी में 4 बजे, छठी माई के कराबे बरातिया भोरा हारी में 4 बजे, सैया लेके चलिहे माई के बहंगिया भोरा हरी में 4 बजे, सैया लेके चलिहे माई के बहंगिया भोरा हरी में 4 बजे। कते नीक जे छै से कनिया लागै छै आइ नहि देखियौ। अरे कहलहुँ की? हिनकर बेटा के आबे के खुशी में कुछ और मन भऽ गेल। भऽ गेल सबटा? हाँ बस भऽ गेलै, आब जे पिठार लगबै छै, सिन्दूर लगबै छै, तब डाला झापबै चलि जेबै। बाबूजी बौआ, आँय? बौआ कहाँ रहि गेलै? ए, की कहै छ, हमहूँ तऽ ओकरे इंतजार करै छलियै, रास्ता पर बैस कऽ बार बार देखै छियै रोड दिस। आँय, कहत पहिने जे आबि जैतै तऽ संगे ने सब कोइ चलितियै ने। घाट पर कते चिकन लेते। तऽ अहाँ चौक पर तक गेल रही तऽ देखलियै ने जे बौआ अयलै कि नहि? अरे चौक पर दादा दादा हो दादा दादा, चोप चिटा लोग गेलै घाट पर, चोप चिटा लोग गेलै घाट पर, तू चप ना बैठल हते, जल्दी चलो जल्दी चलो। एम्हर के भेलो? केना हड़बड़ा जाइ छै? अरे हड़बड़िया कहीं कहीं भोर से आराम से छले हन, अखनी हड़बड़ाइते एले हन। सबटा सामान फुटते तब के बनेतै? नहीं, हम डरे टूट जात तऽ हम तऽ घाटे पर नहीं जैतौं। चोप चिटा लोग गेलै, तू जब बात छने कला। रे बौआ, बौआ। कहलियौ की जे आबै छौ तोहर पप्पा तब ने जेबै। हाँ। आँय, कते नीक हमर बेटा रहत तऽ सब गोटा साथे जायब घाट पर तऽ नीक लागत ने। पप्पा नहीं एलै? नहीं एलो है बौआ। हे एकटा काज कर। धीरे धीरे से मेरे अंगना में आना, अच्छा बौआ। परब है आज न चलेगा बहाना। बाबू गोर लगे छियो। पप्पा गोर लगे छियो। ए, निके लगे बेटा बेटा बेटा। ले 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 अले तली के मैं गोर लगे छियो। निके रह रे बाबू रे, निके लालै ला। गोर लगिए गोर लगिए, ये मेरे बाबूजी हैं, गोर लगिए। नमस्ते अंकल जी। नहीं, पैर नमस्ते पकड़ो, पैर नमस्ते। पकड़ो पैर पकड़ो। अरे है हम हमरा के प्यार पकड़ते। आइए इधर इधर इधर, मम्मी है मेरी, इसको भी प्रणाम। जा जा तऽ बौआ रे, ई तऽ बौआ। मलकिनी के लऽ कऽ एलखुन तऽ ई किया हमरा अरे सबके गोर मलकिनी लगथिन? नहीं छै, ई हमर दिल के मलकिनी छै। दिल के मालकिनी? हाँ दिल के मलकिनी। मलकिनी? ई की बाजि रहल छै बौआ? की कहै के मतलब तोहर? बैठो बौआ? बैठो बैठो। पप्पा हो हमरा लग कथी आनलक? रे रुक ना, इतना बड़ा तोहफा लाए हैं और पूछ रहे हो क्या लेके आया है? कथी कहली बुआ रे? दिल के मालकिनी के मतलब कथी? कहलिए बाबू जे हम एकरा से प्यार करे छलिए हम, और हम शादी कऽ लेलिए एकरा से। शादी? बाप रे बाप, बाप रे बाप। हे भगवान, ओकरा से शादी? तो फिर हम के छियै? दाय के दाय, जब ओकरा से शादी कऽ के लेलकै तऽ ई लक्ष्मीनिया हमर पुतोह के कोन जे छै गति हेतै? ई की तू बाजि रहल छी रे? किसी के भी बात का यहाँ पर में बुरा मत मानना, ऐसे ही लोग भौंकेंगे, बाद में चुप हो जाएंगे। ठीक है। ए तू एकरा किया आनलही? अरे तोरा कनिकबो लाज नहि भेलौ? आँय, कोनो गतर में लाज नहि? आँय। एम्हर सुनू। की बात? ई हम की सुनि रहल छियै? आखिर कौन एहन कमी हम केलिए जे कि हमरा रहते हुए सौतीन के घर में बैसा देला? अरे एते पावन त्योहार करे छी, एते पूजा पाठ करे छी, हम केकरा ला? अपन पति ला, अपन बच्चा ला। आ जब वो पति एहि तरह के बात करते तो हम कहाँ भाग रहबै? अरे कहाँ भाग हम रहबै? देखो हमर प्यार और विश्वास के यहाँ सिला देलो वहाँ। अरे बाहर परदेश हमरा छोड़ कर रहे चला, हम वही आस लेके जिए छले कि भले बाहर परदेश में छे लेकिन आए न कल कमा खटा का हमरे पास अयते। लेकिन हमरा कहाँ पता चले कि जेकर आस जेकर इंतजार हम कर रहल छियै वो हमरे घर से निकाले के तैयारी करे छे, हमरे खातिर 100 दिन लागे घर में धऽ देलक। अरे बाहर में एते दिन से यहाँ द्वारा छलिए ना, क्या कि you छला के साथ। देखो हम अहाँके बता नहि पेलहुँ कहियो, हम एकरा से प्यार करै छलियै हन, और जब घर परिवार छोड़ि कऽ 5-5 साल 10-10 साल जब एक परदेसी बाहर में रहै छै तऽ जतऽ रहै छै ओतुके लोक ओकरा लेल ओतै मुँह मारऽ लगै छै, ओतै घर वाली, ओतै दुनिया संसार, ओतै सब कुछ भऽ जाइ छै। लेकिन ई बिसरि जाइ छै कि जकरा हम पत्नी बना कऽ, जकरा अपन परिवार के भर सबे घर में बैठा के आयल छियै, ओकर की होता है ओकरा बारे में भूल जाइ छै। अहाँके जे भी खर्चा लगै छलै से हम पाइ भेजते छलहुँ हन। अच्छा ए, खर्चा सँ रिश्ता नहि होइ छै रे, रुपैआ सँ रिश्ता होइ छै। आँय रे कनिकबो लाज तोरा नहि भेलौ? कनिकबो कोनो गतर में कि समाज में हमर नाम अछि, प्रतिष्ठा अछि? अरे गरीबो छी तऽ लोक हमरा जे छै से इज्जत सँ हमरा नाम लैया। जब हमर घरे वाला ई तरह के बात केलखिन, जीते जी घर में सौतिन आनि के धऽ देलकै, तो हम नहि जीबे, हम नहि करबै छठि पाबनि। देख ले भरला पाबनि में जे एना टंटा मचा दलही। हम एतबी कहै छौ बौआ, तू जतऽ से अनलियन ततऽ लड़की के दो गाड़ी पकड़ा दही गो। डार्लिंग ये निके क्या निके सब ड्रामा हो कुछ रहा छै। है आपके घर में? पापा मम्मी गेले, मम्मी गेले मोले ला, मम्मी के बचा ला पापा, अगर मम्मी के आइ कुछ सुख हो सुख के जाते छै तो से हम छठि कतो पाबनि भोग हुआ नहीं दही। की कैलही तू? कतो भोग नहीं लाबे। मम्मी के बचा लाग ना। जब हम कहै छलियै जे कहिया आबी बौआ कहिया आबी, हाँ मम्मी हमरा छुट्टी नहि दै छै कंपनी वाला। तुम इधर आओ तो, इधर आ। अरे क्या हुआ? इधर आओ। क्या चिल्ला रहे हो? तुमको लाज नहीं है, है? जरा सा भी तुम्हारे कोई कोई में लाज नहीं है, जरा सा भी दिमाग अरे में। मुझे क्यों लाज होगा? मैंने क्या किया है? मैंने इससे प्यार किया, शादी किया, इसमें क्या गुनाह किया मैंने? अरे जब तुम जा- प्यार के गाली। कतौ तोरा जैसा से छोरा मुनसा नहीं मिललो, ओकरा साथे उड़ेड़ जेता रहे, लेकिन कला तू हमरा बेटा के जिंदगी में अलिह। आई लक्ष्मी सोन सोना के लक्ष्मी निया पुतौ आई हमर गेल हन जैसे जीवन हत्या करे ले। आई भरला पाबनि में की भ रहल छै? तो मैं क्या करूं? जिसको मरना है मरना ही है, मम्मी एक के ना एक दिन। बचा ला मम्मी के। रे बउआ अभी तोहर बाप नहीं रहल, ई बाप अरे नहीं छौ। डार्लिंग चलो ना, रूम ई में पाप गर्मी छौ लग रहा तोरा है। लेल पाप, ई पूरा खानदान के लेल पाप छौ। ये ओना नहीं हेतै, जब हमर पुतौहे नहीं रहते दुनिया में त ई छोड़बा अनलकै नहीं कोन कुलक्षणी के। हम जाइ छी दुनू प्राणी कतौ धरि जाम मरि जाम, नहीं रहम आब हमे, नहीं रहम एहि घर में। डार्लिंग इधर क्या आओ। हुआ बोलिए। देखो हम दोनों आदमी अपने शौक अपने मोहब्बत में इतना लीन हो गए कि ना हम आगे सोचे ना पीछे सोचे। तुम भी अपने पति को छोड़ के मेरे साथ प्यार करने लगी, वो घर परिवार सब बर्बाद हो गया। और आज हम तो समझे थे कि जब घर जाएंगे तो बात नॉर्मल रहेगा, लेकिन आज बात इतना तक आ गया कि मेरी पत्नी गई है मरने के लिए। अगर 2 मिनट भी लेट हुआ तो कुछ भी हो सकता है। मेरे घर में मेरे मम्मी पापा दोनों रो रहे हैं, मेरा बच्चा वो भी रो रहा है। हम अपना शौक मनोरथ के कारण हम नहीं चाहते हैं कि हम अपना दोनों आदमी के खुशी के कारण इतने लोगों को दुखी करें। इसीलिए इसीलिए तुम चली जाओ और खुशी खुशी जिस तरह से अपने पति के यहाँ रहती थी उसी तरह तुम भी घर बसाओ और हम भी घर बसाएंगे। हम दोनों ने गलती किया और उसका परिणाम आज ये बेकसूर लोग भुगत रहे हैं, ये बेकसूर लोग भुगत रहे हैं। अच्छा तो आपके कहने का मतलब क्या है? लड़की कोई खिलौना है, यूज कर लिया और फेंक दिया? हाँ? ये चीज आपको पहले सोचना चाहिए था ना कि मेरी पत्नी है, मेरा बेटा है, मेरे माँ है, मेरा बाप है। जब मेरे से प्यार किया तो माँ बाप से पूछ कर, पत्नी से पूछ कर ऐसे कैसे छोड़कर चली जाऊंगी? अरे तुम्हारा जिंदगी में बर्बाद कर दूंगी, इतनी आसानी से नहीं छोड़ूंगी आपको मैं। देखो समझने की कोशिश करो, तुम भी कुमारी लड़की नहीं हो, तुम भी शादीशुदा हो, तुम्हारा भी घर परिवार था, लेकिन मोहब्बत के नशे में आके हम दोनों ने ऐसा गलती किया जिसका परिणाम ये लोग भुगत रहे हैं। समझने की कोशिश करो, जाओ तुम भी अपना परिवार अच्छे से बसाओ और हम भी अपने परिवार को बसाएंगे। आज छठ पर्व का दिन है, मेरी पत्नी छठ की है, पवनौतन है वो और पवनौतन होके रो रही है। मुझे पता नहीं था कि मैं इतना बड़ा गलती करने जा रहा हूँ, लेकिन ये सिर्फ आज की बात नहीं है। अगर ऐसे हम लोग यहाँ रहेंगे एक साथ तो हर रोज ऐसा ही होगा। इसीलिए बात आगे बढ़े इससे पहले डार्लिंग मैं तुम्हारा फ्लाइट का टिकट यहीं से करवा देता हूँ, तुम एयरपोर्ट चले जाओ और अभी कभी दिल्ली पहुँच जाओ और दिल्ली से मुंबई तुम पहुँच जाना। जाओ प्लीज़ मेरी बात अरे मैं समझने तो की कहीं कोशिश के करो। नहीं रही ना, वो पति के पास रह सकती ना आपके पास रह सकती हूँ। अरे मैं तो बीच मझधार में फंस चुकी हूँ। क्या करोगी? अरे ये चीज आपको पहले ही सोचना चाहिए था ना, मेरे साथ बहुत बड़ा धोखेबाजी ना मैंने की है। सोचा ना तुमने सोची और दोनों आदमी ने गलती किया और इसका परिणाम है कि आज ऐसे मोड़ पे आके हम लोग खड़े हो गए। जाओ जाके पहुंच के मुझे फोन करना। बाय। जो हमारा घर के लक्ष्मी नहीं रहतो, नहीं घर के लक्ष्मी नहीं रहतो तो हम फांसी लगा के मर बाबू नहीं हम फांसी लगा के मर बाबू अब जेबै। केकरो ने मरऽ के जरूरत छै, कियाकि जे घर के काल छलै हन जे तोरा सबके लगलक कि खराब छै ओकरा हम भेज देलियै हमेशा हमेशा के लेल। हम एकरा बाहर करै तू छियै, झूठ बाजि रहल छी। हम एकरा बाहर करै छियै। कहाँ गेलहुँ? सुनू ने, चलू केबाड़ खोलू ने, केबाड़ खोलू ने। देखू देखू हम ओकरा भेज देलियै, आब ओ कहियो नहि एतै। देखू हम अहाँसँ माफी मांगै छी, हमरा पता यऽ कि हम बहुत पैघ गलती केलहुँ, लेकिन की करबै, इंसान एनाहिते एनाहिते गलती करै छै। लेकिन मुदा माफी अगर ओ मांगे तऽ ओकरा माफ कऽ देबाक चाही। हर इंसान से एक बेर गलती होइ छै, हमरो से भेल। देखू केबाड़ खोलू, हमरा पता यऽ कि अहाँ छठि केने छी, छठि केने छी आ छठि के दिनमे आँखिसँ आंसू नहि निकालू। माफ कऽ दियौ, हमरा एक मौका दिअ, हमरा एक मौका दिअ। हमरा पता छलै, हमरा पता छलै कि अहाँ हमरा माफ करबै। देखू इंसान एक माल जाल के साथ रहै छै तऽ ओकरोसँ स्नेह लागि जाइ छै, प्रेम भऽ जाइ छै। हम तऽ इंसान के साथ रहलियै ओहो 5 5 10 10 साल, तऽ जब एक जगह रहबै, एक कंपनीमे रहबै तऽ केना नहि प्रेम, केना नहि स्नेह हेतै। मुदा फिर भी हम गलत छलियै। हमरा सोचबाक चाही कि घर पर हमर परिवार छै, हमर बच्चा छै, माय बाबू छै, गाँव समाज छै, संस्कार, इज्जत, प्रतिष्ठा सब किछु खत्म कऽ कऽ बस हम अपन शौकमे लीन भऽ गेलियै। लेकिन आब एहना एहन कहियो नहि हेतै। हमरा माफ कऽ दिअ कनिया, हमरा माफ कऽ दिअ। बाहर आबऽ ने कनिया, सब इंतजार करैया बाहर। कनिया चलू। तो यदि किछु कऽ लेबऽ तऽ हमहूँ मरि जेबऽ फसरी लगा कऽ दुनू पर। आउ ने कनिया बाहर, सब आदमी एक साथ छठि घाट पर चलो, चलू। मम्मी मान गेलै ये। आइ हमहूँ छठि घाट जेबै, उहो परिवार के साथ, आपन परिवार के साथ, माई बाबूसँ आशीर्वाद लेबै, उहो कते दिन के बाद, उहो कते दिन के बाद, हमहूँ छठि घाट जेबै अपन परिवार के साथ, अपन परिवार के साथ, माई बाबू सँ आशीर्वाद लेबै, उहो कते दिन के बाद, उहो कते दिन के बाद। बौआ हाँ। अब समय भरि जाइ छौ, तोरे इंतजार में हम सब बैठल। चलू चलो चलू, घाट पर चलल जाय तो। भरि टोला के गांव के लोग सब गेलै घाट पर बौआ रे। उठावा तोरे इंतजार। उठावा बाबू, इम्हर कहाँ गेलै? उदा झोंपे दियौ वाला कनिया। कहाँ गेलै? हाँ, लिअ लिअ। हाँ ये ओए ओए, कते नीक लगता छठ घाट पर आब, बहुते नीक लगते, कियाकि बहुत दिन के बाद पापा आइ छठ घाट पर जा रहल छै। ओ चलू आ उखियार लऽ लिअ ने। अरे का चाही बस के बहंगिया, बहंगी लचकता जाय, बहंगी लचकता जाय। होयौ ना बलम जी का हरिया, बहंगी घाटे पहुँचाय, हो बहंगी घाटे पहुँचाय। बाट हे पूछेले बाटोहिया, बहंगी किना का के जाय, हो बहंगी छठी माई के जाय, बहंगी छठी माई के जाय। प्रेम से बाजू छठी मैया की जय, प्रेम से बाजू राना माई की जय, प्रेम से बाजू सूर्य महाराज की जय, प्रेम से बाजू गुरु महाराज की जय। देख लेलिए दर्शक बंधु, आँय कतबो किछु भऽ जाइ छै अपन परिवार अपने रहै छै। ताहि दुआरे हम कहै छी दिल्ली रहू, बम्बई रहू या कतहु भी रहू, देश दुनिआँके कोनो भी कोनामे, लेकिन अपन परिवारके नहि बिसरू, अपन भाषाके नहि बिसरू, अपन संस्कारके नहि बिसरू, आओर सबके जड़ जोड़ू आओर जमीन, एकरा कहियो नहि बिसरू। अगर एकरा बिसरि गेलियै तऽ सब किछु अहाँ बिसरि गेलियै आओर कतहु भऽ कऽ नहि रहब। किएकि चिड़िया कतबो दिन भरि कतहु उड़ि लै, लेकिन साँझके अपन घोंसलेमे अबै छै। ताहि दुआरे कहीं भी रहू तऽ अपन परिवारके हमेशा याद रखू आओर परिवारसँ जुड़ि कऽ रहनाइ सीखू, परिवारसँ टूटि कऽ रहनाइ नहि। दर्शक बंधु, हम अपन पूरा टीमके तरफसँ अहाँ सबके महान पर्व छठिके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अपने सब खूब नीक नीकसँ, खूब बढ़िआँ जकाँ भक्ति श्रद्धासँ छठि पर्व मनाउ आओर छठि मैयाके गुणगान करू। आशा नहि, पूर्ण विश्वास यऽ कि सब दुख कलेश सब मैया हरि लेता। इएह के साथ प्रेम से बाजू छठी मैया की जय।